हेलो एवरीवन, प्रणाम। अहाँ सब गोटेके गोर लागै छी। अखन हमसब निकलि रहल छी। रातिके बाजि गेल है 11:30 आओर कुम्भ नहायके लेल हमसब विदा भऽ रहल छी। ब्लॉगमे बनल रहब तऽ अहाँ सबके देखाबै छी जे की सब भऽ रहल छै से सब। देखियौ, आइ हम निकलि गेल छी। आब गाड़ीसँ हमर सबके सफर स्टार्ट भऽ गेलै बनारससँ कुम्भके लेल। अपन गाड़ी रहलासँ हाथ पैर होइ छै इंसानके लेल, आओर ओ हमरा आइ देखा रहल अइ जे हमसब एकदम आरामसँ टाइम पर निकललहुँ 11:30 बजे। आओर ई जे छै से हमसब टॉल पर पहुँच गेल छी, नियर अबाउट जे अहाँके प्रयागराज टॉल अइ से टॉल फ्री छलैए। ओकर बाद ओतऽ रुकि कऽ हमसब चाय पीलहुँ। चाय पीबै लए जहने रुकलहुँ तऽ हमरा सबके पता चलल जे आओर जे एकटा आओर गाड़ी छै, ओ हमर सबके खराब भऽ गेलैए। मतलब कोनो काज करू आओर बिना ट्रेजेडीके नहि हुए, ओ भऽ नहि सकै छै। भगवान कहलखिन जे कुम्भ नहायब, ओ एतेक आसानीसँ नहा कऽ चलि जायब, से भऽ सकैए? तऽ हैया हमर सबके दोसर गाड़ी, जाहिमे मामा मामी सब छलखिन, ओ गाड़ी खराब भऽ गेल। आओर हमसब 3 घण्टासँ एहिठमन वेट करै छलहुँ, हमरा सबके कोनो मैकेनिक नहि भेटै छलै। तकर बाद बड़ी मुश्किलसँ 3 घण्टाके तकलाके बाद, प्रयास केलाके बाद हिनका मैकेनिक भेटलै, तऽ ओकरा दोसर जगहसँ 2 किलोमीटर आगाँसँ लऽ कऽ एलखिन हेँ अपन गाड़ीसँ आओर एखन ठीक कऽ देलकै। आओर आब गाड़ी ठीक भऽ गेल भगवानके कृपासँ, महादेवके असीम कृपा छनि। हमसब फेरसँ विदा भऽ गेल छी। आओर इएह सब करैत करैत हमरा सबके 3-4 घण्टासँ बेसी समय बर्बाद भऽ गेल। ई देखियौ, हमसब प्रयागराजमे आब एंट्री कऽ रहल छियै। आओर पता नहि कोन रास्तासँ एलियै जे हमरा सबके ब्रिज, तऽ ओ जे ब्रिज छै से नहि देखाइ देलक। हालाँकि जे भी छै, शॉर्टकटसँ मामाजीवला गाड़ीके ड्राइवर लेलकै, तऽ ओकरा पाछाँ पाछाँ इहो लऽ लेलकै। एतऽ प्रयागराज घुसलाके बाद भयङ्कर ट्रैफिक चलैए, मतलब एहन ट्रैफिक चलैए जकर वर्णन नहि। आओर हमसब आब पद यात्राके लेल निकलि गेल छी। पहिले सुनने रही जे 12सँ 15 किलोमीटरके छै। हमर गाड़ीके कनि चौड़ाइ पैघ छै, तऽ नहि तऽ गाड़ी जे छै से घाट तक जा सकै छलै। जिनकर सबके गाड़ी मतलब कनिक ठीक छनि जे हर जगह जा सकै, ओ हुनकर गाड़ी जेतनि। ओकर बाद हमसब चलैत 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 जहन देखलहुँ तऽ हमरा सबके लागल कि अरे, छोटका गाड़ी तऽ जा सकै छलैए आओर ओहिसँ हिनका सबके भेज दै छी। आओर ई सबसँ बड़का गलती भऽ गेल। छोटका गाड़ीसँ जे आगाँ भेजलियनि तऽ मम्मी पापा जी, बच्चा सब जे छै से बहुत हमरा सबसँ दूर भऽ गेलखिन, हरा गेलखिन। बहुत मुश्किलके बाद एहिठमन हमरा सबके भेटलथि हेँ। ओहिमे हमर सबके 2 घण्टा आओर बर्बाद चलि गेल। तऽ हमसब सोचने रही सूर्योदयसँ पहिले स्नान करब, लेकिन महादेवके जे मर्जी छै सएह होइ छै। हालाँकि 2 घण्टासँ बिछड़लाके बाद 10 किलोमीटरके अन्तर पर छलहुँ हेँ, हमसब प्रयागराज पहुँच गेलहुँ। बहुत टेंशनमे रही जे मतलब बिछड़ि गेलहुँ हेँ, केना भेटब ई कुम्भमे? आओर मतलब सब ट्रेजेडी भऽ गेल, हराओ गेलहुँ, पप्पाजी सेहो टेंशनमे आबि गेल छलखिन हेँ। लेकिन महादेव जे सोचने छथिन ओ जरूर होइ छै। आओर बिछड़लाके बादो हमसब 2 जगह भऽ गेल रही। आधा आधा मामी, मामा, हम ई एक जगह का भऽ गेल रही। पप्पाजी, मम्मी आओर बच्चा सब अलग भऽ गेल रहथिन। ई कुम्भके दृश्य अइ। एहिठमन देखियौ, एकटा छोट छिन बच्ची जे छै से रस्सी पर चलि रहल। हमरा बहुत नीक लागल तऽ हम सोचलहुँ जरूर देखेबाक चाही। आओर ई छलनि हेँ सतुआ महाराज जीके पंडाल। हमसब मेलासँ बीचसँ नहि गेलहुँ, काते काते जाके प्रयास केलहुँ, कियाकि हमरा सबके नहा कऽ वापस आबऽके रहै, छोट छोट बच्चा सब रहै। तऽ हमसब जे छै जल्दी जल्दी फटाफट एतऽ स्नान केलहुँ। महाकुम्भके स्नान करऽके हमरो सबके भगवान हमरा सबपर कृपा केलै जे हमहूँ सब एहिमे डुबकी लगा सकी। आओर अहाँ सबके लेल एतबो अबूह नहि छै, अगर हिम्मत कऽ लेबै तऽ जरूर आबि सकै छी। आओर जिनकर छोट बच्चा छनि, बहुत सावधानी राखू। हमसब डुबकी लगा लेलहुँ। आओर जय गंगे, हर हर गंगे। आओर एहिठमन हमसब आब वापस जे छै से वापसीके लेल विदा भऽ रहल छी। तऽ वापसीके लेल विदा हो कालमे जे छै से देखियौ, हमहूँ एतऽ साड़ी आनने छलहुँ, लेकिन देखाइ नहि छलै। साड़ी ताड़ी पहिरलहुँ। चेंजिंग रूममे लॉक नहि छलै, ई बड़ी अटपटा चीज छलै। हालाँकि व्यवस्था ठीक छै। कुम्भके ही अन्दर हमसब चाय पीलहुँ, वैदिक चाय, जाहिमे अदरक दऽ कऽ हमरा सबके चाय देने छलै। बहुत स्वादिष्ट चाय छलैए। ओकर बाद हमसब केनाहु कऽ कऽ टेम्पू भजेलहुँ, लेकिन मामाजीके आओर हिनका धक्का लगाबऽ पड़लनि, कियाकि चढ़ाइ छलैए, टेम्पूवला नहि चला सकै छलैए। आओर कुम्भसँ निकलैत ही हमर सबके प्लानिंग भऽ गेल कि विन्ध्याचलमे के दर्शन कयल जाय। तऽ हमसब सीधा विन्ध्याचल आबि गेल छी एतऽसँ। आओर अहूँ सब आबी तऽ विन्ध्याचल, बनारस आबै छी तऽ जरूर आबी। बहुत नीक एतऽके मैयाके स्थान छै। विन्ध्याचल आबि कऽ बहुत भीड़ छलैए, तऽ जेना तेना पूजा पाठ दर्शन कऽ कऽ गोर लागि लेलहुँ हमसब एतऽसँ, कियाकि हमसब ऑलरेडी बहुत थाकल छी। राति भरि हमरा सबके बहुत परेशानी भेल छलै ताहिके लेल। आओर मैयासँ इएह कहलियनि जे मैया, हमरो भरने रहब, सङ्गे सबके भरने रहबै। आओर बहुत ही भव्य मैया छथिन एतऽ। ओहिके बाद हमसब हल्का फुल्का किछु नाश्ता केलहुँ आओर ओतऽसँ प्रसादी वरसादी लऽ कऽ जे छै से हमसब विन्ध्याचलसँ होइत आब वापसी बनारसके लेल जा रहल छी। तऽ हमरा सबके विश्वनाथ जीके दर्शन नहि भेल, जेकि अहाँके नेक्स्ट ब्लॉगमे देखायब। आओर देखियौ, एखन हमसब विन्ध्याचलसँ आब निकलि गेल छियै। आओर निकलि कऽ हमसब फटाफटसँ चना मसाला एंड ऑल ई सब नाश्ता कऽ लेलहुँ हेँ आ करैत विदा भऽ गेलहुँ। जय मिथिला।